चलो मास्टर साहब कहियो। आब कहू। आवरी भेल। भला। हाँ, एक जगह खड़ा हेबै तब। आबू सामी आबू ने एना आबू चले ने। आप हैं परमात्मा के दरबार में राकेश कुमार रंजन है श्रद्धालु के ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 11 रुपए की दान आए हैं। आए दोनों टाके लड़ाई में। ए देखियो आ जितना चूड़ी फोड़लकै य सबके दाम नहीं लिए एकरा से हमरे नाम ने बाप के ए राकेश बाबू देलकै 11 टका कहलकै नहीं छै टका तऽ भाड़ा देबै भेज देबै ओहिना लेकिन ओकरा लग नहीं देबै जाय ले। के राकेश बाबू हमें कह दे छियो राकेश बाबू के हमरो वएह बाप के बेटी छै एकरा जब तक घर नहीं ला जेबै तऽ हम एक बाप बेटी नहीं। चले श्रद्धालु सज्जन वीरेंद्र आबो एमे दानी श्रद्धालु के फरमाइश से ले आए की यौ? एगो निर्गुण और कहियो। अच्छा रुकू ने कहते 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 एक मिनट रुकू ने स्वामी आम मनोमान नहीं भेलिया कभी नहीं आबो ने कभी नहीं। स्वामी ये जो मनोमान नहीं भेलिया यहाँ का पूरा विश्वास या जोगी छियै हाँ, हमरो विश्वास से पूरा गे बुढ़िया घर ए। में आगि लागलो तू मने रुका कहना अखन ने ककरो ना अखन भरि मन मिला दे। हाँ पूरा कटौतिया के लोग तो थूक के राखि देलकै। हे हो मास्टर साहब या जोगी के सरंगी छीन लेलियै तैयो मनोमान नहीं हैया। गमछी रहि गेलै। ए देख अबरी भेलै आब लागै छै पक्का जोगी के संग में। ई केहन लागै छै आब हैं? ई लेकिन इएह ने छै हमरा ई आश्चर्य लागै छै कि गीत के छोट नंबर उल्टे छै लोग कहै छै कनिया छै कहै छै ई कनिया तीन हाथ के छै। बात छै जे धर्मपत्नी से झूठ बोलै छै ने ओकर इएह हाल होइ छै। ई की बुझलकै जानै छियै? हे बेचारी बट बेचारी ने कहै छै फेर कहि दै छियै। गे घर में आगि लागलै गे। ए ए नहि लागलै रुकू। मास्टर साहब कितनो ओना नहि कुछ हेतै। तू या खबो लेकिन पति के नाम कबो आ नहीं जो खा जोगी सके। जोगी महात्मा मनोमान नहि छै या भरि पाँच पकड़ि लै छियै आ जोगी के संग में हाथ भारी ये हो। हे बिया हुआ ये एक बेरी ये हृदय है। कभी नहीं। लगा बिया है बिया हुआ अब कभी नहीं। ए लगा दिलियो हमरा के आज रही एक कुला छानी है ये है जई गई। आहे या जुतिना या भागली। ए गे दौड़ गे दादी गे दौड़ गे दौड़ दौड़ घर में आगि लागलो। पगड़ी गिरिए गेलो तऽ तू रहिए के की करबी रे मेरियो जो ने बुढ़िया। ए मरर आबै वाला छौ बिगाड़ू। गे एने या। ए बल्ले गाड़ी बंगलो। एने या ने के धोचिया न तन। एगे एगे एकरा पहले छोड़ा ने गे। एगे ई ट्रेन छियो गे, ट्रेन। ट्रेन छियै? हाँ। त चढ़ के चल जो बन मन की के धोचिया। रुक ना, चढ़बो हमें। आगे मार, आगे मार, मार दल के धोचिया हमरा पुतो के मार दल के। एगे मच मच लागलो सीट के। कोना नहीं तो हमें बैठबो तब हेतो। बैठ त, बैठ त, बैठ। ना ना, हमने बैठो, हम गिर पड़ब हम। आ त छोड़ा पहले। ए दादी। हाँ। दादी के। आगे दे। पकड़, पकड़। खींच दादी, खींच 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 खींच। जमा के मैं मार दल को धोतिया। आगे मैं। ये जे दादी स्वाद लागलो गे। केकरो देह नहीं समरे छै बा। दादी। डार त तोड़ देलही गे, या दादी या दादी करे छी। दादी के भौजी भौजी त लाग छो बाबाजी बन गेल रहो गे। भक्त तोरी के दिन रहने गे। ए दुल्हीन। एने सुनी बुढ़िया। हाँ। देखी कल के भर गाम हल्ला करे से बढ़िया छौ। हाँ बोला बाबू। ई घर के बीमारी के घरे में समेट लगी वह बढ़िया है तो। नहीं तो 1.5 फुटिया के बोलेबो हम मरर के। बना बुझिया। माजी। हाँ दुल्हीन। बोलो। ए दुल्हीन। आय सासू माँ। कथी ला तू ए भरल सभा में एना करे छ दुल्हीन? माँ जी ये यहाँ के जो विश्वास नहीं है या। हाँ दुल्हीन। अगर अहाँ के बेटा के पहचान देखा देबै त अहाँ विश्वास करबै ने? की कहल पहचान देखेबै त? हाँ माँ जी। जोगी से? हाँ। आ तब अवश्य मान जेबै दुल्हीन। मास्टर साहब। कहियो। हमर सासू माँ के कहब छै मोना नहीं मानब जब तक तू हमर बेटा के पहचान कोनो नहीं देखेब त हम केना बुझबै हमर बेटा। सएह ने भेलै समझौता वाला गप। एना होइ छै मारि पीट के। नहीं ना उ त नहीं जाने रहे त गुस्सा तामस। यह फौतीबा छोरा मार खियल का या दुल्हीन। हाँ, उ बुझै छै कि हमे कुछ कह नहीं सकै छी। सब खेला एकरे करायल छिया। हे ये सासू माँ। हाँ दुल्हीन। अच्छा ई बतबू माँ जी अहाँ के बेटा के पहचान चाही? हाँ दुल्हीन। ठीक छै सासू माँ, अहाँ के बेटा के पहचान हम देखा दै छी। ठीक छै दुल्हीन, केना पहचान देबै? जल्दी दह दुल्हीन। एना आबू माँ जी। हाँ चले दुल्हीन। श्रद्धालु सज्जन वृंद्र चले आप हैं परमात्मा की दरबार में। अभिषेक बाबू, अभिषेक बाबू ग्राम वार्ड नंबर 2 निवासी श्रद्धालु की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए की दान आए हैं। जय जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय उनकर समस्त परिवार की जय। जय माँ जी। अच्छा ई हाँ, बतबू दुल्हीन। माँ जी। हाँ दुल्हीन। जितना दिन अहाँ लग अहाँ के बेटा रहले उतना दिन हमरा लग रहले या। नहीं दुल्हीन। हमरा लग रात भर रहले स्वामी। हाँ दुल्हीन, बात तो सच कहे छे दुल्हीन। आधा रात रहले, आधा रात छुटले छोड़ के स्वामी भाई गेले रहे। हाँ हाँ दुल्हीन, बात सच निकाले छे दुल्हीन। सासू माय वही दिन स्वामी के हाँ। बमा भाग पैर में लहसुन के चिन्ह हम देखने रहो। हाँ दुल्हीन। अहाँ ई बताबू अहाँ के बेटा के पैर में लहसुन के चिन्ह या कि नहीं? एहे दुल्हीन, तुझे कहला लहसुन के बात, हाँ। लहसुन के बात के हम मान नहीं देबै दुल्हीन। किया? एहि लके कि लहसुन उ भगवान के देन छियै दुल्हीन हे। अच्छा। उ कोकरो बालक के भए सकै छै, ओकर विश्वास हमरा कभी नहीं हेतै दुल्हीन। हाँ ये सासू हर जइया है। मास्टर साहब कहियो। कहै छै हमर लहसुन के, लहसुन कहै छियै, लहसुन के चिन्ह के मान नहीं देतै। के अहाँ के सासू माँ? हाँ, हमर साउस। सुनलियै? हाँ। तऽ ओकर मन नहि भेलै? नहीं हे दुल्ही। अगर कहब छै ओ भगवान के गढ़ल छै, ककरो भए सकै छै। हाँ दुल्ही। कल के कटल। हाँ। अल्लाह सन। अच्छा। हर एक मानव के कतौ भए सकैया। तऽ ठीक छै, कोनो बात नहि। ओकर मन नहि छै तऽ हम और एगो परिचय अहाँके पहचान देबै। हाँ, बोला दुल्ही। माँ जी। यह समझौता अगर तखनी करती है ती कठौतिया के ते लोग है बाहर गाम हल्ला के देलकै जे हमर पुतोह जोगी के संग भागि गेलै, भागि गेलै, तब अखनी समझौता। वएह देखियौ ने केहन छै। ए ये सासू माँ, जाउ ये चीज की चीन के पहचान विश्वास नहि करै छियै माँ जी। हाँ दुल्ही। आइ जाइ छी आखिरे आंगन में। हाँ दुल्ही। आखिरे गाय के गोबर से चौका लगा में माँ जी ये। हाँ दुल्ही, बात सच कहला दुल्ही। वही जोगी अहाँ के और वही जोगी के बैठेबै। हाँ दुल्ही। ओतने टा नहि। अब बोला ना। अहाँ के आँखि में पट्टी बान्हि देब। ठीक छै दुल्ही। और जानै छियै की करबै? की करबै दुल्ही? अहाँ के सीना में 7 तह कपड़ा बान्हब। कोई बात नहीं छै दुल्ही। कतना कतना बान्हबै? 7 तह। 7 तह कपड़ा बान्हबै। हाँ दुल्ही। माँ जी, ई बताबू। हाँ दुल्ही। अहाँ के सूखल भटवा से दूध निकल के वो जोगी के मुंह में चलि जेतै। तब अवश्य मान जेबै दुल्ही। मान जेबै ने? अवश्य मान जेबै दुल्ही। पक्का? पक्का मान जेबै दुल्ही। नानी के क्रिया खाओ तऽ। तोरा लगे छै अखनो नहीं भेल मोन। ठीक छै माँ जी, यहाँ के 2 मिनट हमरा टाइम दियौ, यहाँ के पहचान के देखा दै छी माँ जी। ठीक छै दुल्हीन, जल्दी करा। आ तक तुहारे हो ए हो धर्मराज बाबा, तुहारे हो सुमय लगे। ए हो पहचान देबै धर्मराज बाबा। ए हो देव ये सासू माँ के हम होई ए हैया। ए परमात्मा हो धर्म के नाम में, ए हो हानि होतै गोसाई बाबा, आहो होतै दुनिया। बुढ़िया के नाक दबेतौ ने तऽ एतै प्राण छूटि जेतौ। जानो हो आए गुसाई बाबा, आई नगर में हो भगवान या धर्म के नाम में कलंक भगवान लग जेते। अभागली नारी बाट घेर आये, संत जोगी के घेर ललक ये। ए अना ओना चुदर बुदर न बैठो। विषय। ए गोसाई न बैठो। एनी गोसाई तोसाई नहि। अखन गोसाई कोई काम नहीं, अखन हमर काम। बाबाजी छियै, धगबाजी करै छै। गोसाई हो आहो गोसाई बाबा, 12 बरस के दली में तापकलियै। आय हो ठाकुर जी, हमहूँ सुमरै छियै, सुमरो ने। छुआ छु शरीर लाग 12 बरस मन में तप के लिए। एक नजर राखिया हो ठाकुर जी, या सती के साथ बचा लिया धर्मराज बाबा। आज तोरे सुमर के सामी के पहचान सासू माँ के दै छौ। आई अबला के पुकार सुन ला ठाकुर जी। विषय एक बालेपन उम्र में बन के दिल्ली गेलिए, एक बालेपन में माँ के पति सो सुआ दूध पिलिए, शरीर जुठा भेले बन बंद के दिल्ली जा।